एहि वीडियोमे बतायब हम अहाँ सबके मधुश्रावणी पाबनिके विधि विधान। तऽ बहुत रास अहाँ सबके कमेंट आयल छलै जे दीदी एकर पर कनि विस्तृत एकटा वीडियो बना दियौ। तऽ बताबी हम अहाँ सबके जे ई तऽ महापाबनि छी मधुश्रावणी पाबनि, अपन मिथिलाके सबसँ बेसी समय तक चलैवला पाबनि छी। तऽ एकटा वीडियोमे ई पूरा सम्पूर्ण विधि विधान तऽ सम्भव नहि अछि। तऽ अहाँ सबके जतऽ जतऽ डाउट रहत से अहाँ सब कमेंट केने जायब आओर हम धीरे धीरे अहाँ सबके वीडियो बनेने जायब। तैयो जे मुख्य छै से हम अहाँ सबके बताबऽ जा रहल छी जे कम समयमे अहाँ सबके कनि बेहतर जानकारी भेट जायत। तऽ देखियौ ई सावन महीनामे ई पाबनि मनायल जाइए। ई अखण्ड सौभाग्यके प्रतीक मधुश्रावणी पाबनि छी। नव विवाहित सहित समस्त सोहागिन मिलके अपना सब पाबनि मनबै छी जे अखण्ड सौभाग्य सब गोटाके बनल रहए। तऽ हम सबसँ पहिले सब गोटाके हम बहुत बहुत शुभकामना दै छी। आब हम से आबै छी विधि विधान पर। तऽ देखियौ एकर जतेक विधि विधान होइए, ओरियान होइए, सबटा ई सासुरसँ अबै छै। तऽ सबके बुझले अछि जे खाय पीबैके सामानसँ लऽ कऽ ओढ़न पहिरन गहना गुड़िया डाली पाती हर एक चीज गौरी बना कऽ विषहारा, 5टा मैनाके पत्ता, 5टा केराके पत्ता, फूलके डाली सजा कऽ जतेक जिनका भऽ सकै छनि भार दौड़ औंकरी मिठाइ गौरी नैवेद्य सब किछु अहाँके सासुरसँ अबै छनि भार दौड़मे। तऽ पञ्चमीसँ एक दिन से पबनैतिन अहाँके नहाय खायके अरबा अरबाइन खाइ छथिन। ओकर बाद ओही दिन फूल लोढ़ी शुरू भऽ जाइ छै। फूल लोढ़ै लए जाइ छथिन, फूल लोढ़ि कऽ आबै छथिन। तऽ साँझमे अहाँके गौरी बनै छनि, विषहारा रङ्गल जाइ छनि, कोबर से अहाँके सबटा सजायल जाइ छनि, सबटा रङ्गल ढोरल लिखल जाइ छै। 5टा सोहागिन अबै छथिन, गीत नाद सब भगवानके कुलदेवीसँ लऽ कऽ आओर गौरी विषहारा भजन नचारी ग्राम देवता कुल देवता सब देवता पितरके एहिमे गीत होइ छनि। आओर तकर बाद गीत नाद होइत अहाँके ई सब रातिमे सब किछु भऽ जाइ छै। तखन पाबनिके भोरे से अन्हारे पबनैतिन उठिकऽ अपन फूल बेलपत्रके ओरियानमे लगै छथि, किएकि फूलक फेर लोढ़ै लए फूलक डालीमे विशेष फूलके काज होइ छै। तऽ अन्हारे उठिकऽ फूल बेलपत्रके ओरियान करै छथि। एम्हर घरमे जते सब रहै छथिन ओहि दिन से खीर आओर घोरजाउर दुनू चीज बनै छै। ई दुनू दिन बनै छै, पञ्चमियो दिन बनै छै आ मधुश्रावणियो दिन बनै छै। एम्हर सबटा सासुर नैहर दुनू जगहके गौरी, दुनू जगहके डाली, नैहरोके लोढ़ल सासुरोके लोढ़ल, ई सबटा पूजा पाठ से ओरियान कऽ कऽ। आओर एगोटा पुछने छलखिन जे एकर मुहूर्त की छै, समय की छै। तऽ बताबी अहाँ सबके जे अपना सबके जे परम्परा आबि रहल अछि एहि पाबनि तिहार सबके कोनो मुहूर्त नहि होइए, कियाकि एकटा कथावाली बहुत आङ्गनमे कथा कहै छथिन आओर बेरा बेरी अबेर सबेर सब अङ्गनामे सब दिन ओ कहै छथिन। तऽ ताहि दुआरे एहिमे कोनो मुहूर्तके से जरूरत नहि होइ छै। जखने सब सामाजिक लोक अबै छथिन, कथावाली अबै छथिन, ई पाबनि शुरू भऽ जाइ छै विधिवत। पहिले गौरी पूजा, तखन विषहारा पूजा, चनई पूजा, बहुत तरहके साठिके पूजा, एहिमे बहुत तरहके पूजा पाठ सब किछु विधिवत भेलाके बाद से अहाँके पूजासँ पहिलैयो पबनैतिन जे पूजा पर बैसै लए जाइ छथिन तऽ पहिले भगवतीके गोर लागि लै छथिन खोँइछ बान्हिकऽ, आ तकर बाद अहाँके से पाबनि पूजै छथिन। आ पाबनि पूजलाके बाद फेर से गीत होइ छै मिनती, से फेर भगवतीके कुलदेवीके प्रणाम करै छथिन। तकर बाद अपना सब जेठ जतेक रहै छथिन सबके प्रणाम करै छथिन। फेर हकार तिहार बाँटल जाइ छै, लड्डू मिठाइ। एहिमे सोहागिनके से खुआबैके से प्रावधान छै जे अपना सबके जे बरसाइत भेल कि मधुश्रावणी भेल, एहिमे ब्राह्मणके खुआबैके कोनो विधान नहि छै आ ब्राह्मणी खुआबैके विधान छै। अगर बाहरोमे केओ छथिन तऽ कम से कम 5टा सोहागिन महिला तऽ खेबे करथिन, बेसी जतेक खुआ सकी, कुमारि बटुक अहाँ ब्राह्मणो खुआउ, कोनो बात बढ़िआँ बात, कोनो बात नहि, लेकिन एहिमे विधान छै ब्राह्मणीके खुआबैके। तऽ से सब होइ छै, भोज भात होइ छै। आ पबनैतिन अहाँके से खीर, अनूने खीर आओर फल फूल दूध लऽ कऽ दिन अछैते ओ खा लेथिन। फेर अपन ओ फूल लोढ़ै लए जाइ छथिन। आ तहिना कऽ कऽ अहाँके ई पाबनि अहाँके से पञ्चमीके दिनसँ शुरू होइए आओर तृतीयाके टेमी पड़ैए। एहिना ई रेगुलर एके रङ्ग सब दिन एकटा जे पूजै लेल साड़ी आयल रहै छनि से पहिर कऽ से पूजै छथिन, आओर जे लोढ़ै लए आयल रहै छनि जिनका जतेक आबै छनि, आब तऽ वृहत भऽ गेल बुझिते छियै, लेकिन हमर ई प्रयास रहैए जे जे परम्परा छै ओहिपर अपना सब रही, ओकर बाद ई चीज बढ़लै सेहो अपना सब अपन अगिला पीढ़ीके ई जानकारी दैत चलियै जे पहिले एना होइ छलै आब एना होइ छै। वृहत केनाइ नीक बात छियै, लेकिन जानकारी रहबाक चाही। तऽ इएह होइ छै, दिन अछैते खा लै छथिन आओर रातिमे पानि पीलथि आओर दूध बेसीसँ बेसी पी सकै छथि। ओना जे पबनैतिन गर्भवती रहै छथिन तऽ हुनका हुनका हमसभ फलो फूल खाइ लेल से हमसभ दऽ दै छियनि, कहै छियनि कि जे हँ फल फूल रातिमे से कनि काजुए किशमिश ड्राइ फ्रूट सब से किछो अपन खा लेलथि, दूध पी लेलथि। फेर अहाँके से सवेरे हुनका लोक पाबनि पूजा दै छनि जे फेर सवेरे खा लेलथि, तहन फेर अहाँके से दिन अछैते सब दिन खेथिन। खाइमे अहाँके एहिमे रोटी नहि खायल जाइ छै, बाद बाँकी अरबा अरबाइन मूँगके दालि आओर भात आओर अरबा अरबाइनमे से जते तीमन तरकारी अबैया से खाइ छथिन, एहिमे रोटी नहि खायल जाइ छै। पबनैतिन अपन पूजे पाठमे लागल रहथिन, बाँकी काज घरक किछु नहि करथिन, अपैत नहि छूथिन, सूप बाढ़नि नहि छूथिन, बस अपन ओ पूजाके ओरियान कऽ कऽ पाबनि पूजथिन, फूल लोढ़ै लए जेथिन, बस हुनका ओतबी से बस काज रहै छनि, पूजा अर्चना करथिन। तऽ ई अहाँके भऽ गेल। से फेर मधुश्रावणी दिन फेर अहिना एक दिन पहिले फेर सबटा कोबर मे जतेक लोढ़ने रहै छथिन फेर कोब सबटा भसायल जाइ छै, फूल बेलपत्र सब जतेक रहै छै सबटा साफ सुथरा होइ छै। फेर साँझमे अहाँके से फेर सासुरसँ भार अबै छै आ नैहरोमे फेर अहाँके गौरी बनै छथिन, फेर विषहारा रङ्गल जाइ छथिन। फेर जहिना पञ्चमी दिन भेलखिन तहिना सब चीज कोबर मारब दीप एहि बात फेर सबटा बैसायल जाइ छथिन जाइ छै। तकर बाद अगला दिन से फेर कथावाली जिनका अङ्गना जखन एथिन ओहि हिसाबसँ हुनके अनुसारे लोकके चलऽ पड़ै छै। तऽ फेर पबनैतिन फेर सोलहो श्रृंगार, जहिना पञ्चमी दिन सोलहो श्रृंगार बत्तीसो अपना सबटा गहना गुड़िया पहिर कऽ से तहिना फेर मधुश्रावणी दिन फेर सबटा श्रृंगार पेटार कऽ कऽ गहना गुड़िया पहिर कऽ सब पाबनि पूजै छथिन। पाबनिमे अहाँके सबटा ओहि दिन कनि बृहत होइ छै, ओहि दिन जेनाकि सिन्दूरदान होइ छै, फेर अहाँके से टेमी पड़ै छै, ई सब कनि विध बढ़ि जाइ छै, पर सोहाग माथल जाइ छै मधुश्रावणी दिन। तऽ जतऽ जतऽ अहाँ सबके डाउट रहत से कमेंट करब, कियाकि बहुत विधान अछि एहि पाबनिमे। से सब भेलाके बाद अहाँके टेमी पड़ै छै। तऽ हँ बस जे गर्भवती छथिन हुनका एतबी अन्तर हेतै जे टेमी हुनका शीतल टेमी पड़तै, आओर जे गर्भवती नहि छथिन हुनका दीपमे भिरा कऽ पड़ै छनि। तऽ एहि दुआरे एकटा हम अलगसँ टेमी पर ये शीतल टेमी पर बना देने छी वीडियो, अहाँ सब जाकऽ हमर चैनल पर देख सकै छी जे गर्भवतीके चाननमे भिरा कऽ शीतल टेमी पड़ै छनि, आओर तकर बाद से जिनका रहै छथिन हुनका दीपमे भिरा कऽ टेमी पड़ै छनि। तऽ इएह सब विधि विधान छलै। आओर अनूना फेर अहाँके से ओहि दिन से फेर अनूना करथिन मधुश्रावणियो दिन, फेर पबनैतिन कि सब गोटा अपना सब जतेक सोहागिन छी सब गोटा से अनूना करै छी। फेर अंकुरित अनाज से औकरी बाँटल जाइए, तेल सिन्दूर मधुर मिठाइ बेन जतेक जिनका भार दौड़ यथाशक्ति तथा भक्त जिनकर जेहन शौख मनोरथ रहै छनि ओहि हिसाबसँ अबै छनि। ससुर आबै छथिन ओहिमे गहना गुड़िया दै छथिन, फेर समैत रहै छथिन। पहिले तऽ 7-7 दिन 9-9 दिन रहै छलखिन, गीत नाद दिन राति होइत रहै छलैए, लेकिन अखनो 1-2 दिन लए जरूर आबै छथिन। तऽ इएह सब विधि विधान छलै। आओर हमरा सब बहुत रास छूटि गेल हेतै, कियाकि एकटा वीडियोमे एकर पूरा विवरण केनाइ सम्भव नहि छै। तऽ हमरा जहाँ तक भेल से हम अहाँ सबके बतेलहुँ। आओर हँ एगोटा पूछने छलखिन जे दीदी अनूना पर अहाँ की कहै छियै, से कनि अपन राय अहाँ देबै जे अनूना खा कऽ ई सब दिन पाबनि पूजल जाइ छै। तऽ देखियौ कोनो भी जे हम बतबै छी से हम अपन क्षेत्रके बतबै छी, हमरा तरफ जे होइए से बतबै छी। तऽ हम नैहर सासुर कतहु नहि देखलियै जे अनूना खा कऽ ई 13 दिनक पाबनि से केओ पूजलखिन, हमसब नहि पूजलहुँ। ओना अहाँ सब अपन नैहर सासुर देख लेबै, जिनका एहिठाम होइए तऽ अहाँ सबके होइए तऽ वएह करब, जे होइए सएह करब। ओना हमरा सबके नहि होइए तऽ हमसब अपनो नहि केलहुँ हन, आओर नहि नैहरमे नहि सासुरमे। से हम कहि देलहुँ हर एक पर्व त्योहारमे हमर ई क्लियर रहैए, अहाँ सब देख लेबै। आओर कनि हमरा ई रहैए जे हँ कनि जतऽ अन्धविश्वास छै ओतऽ सुधार करऽके जरूरत छै, कियाकि अपना सब पर बहुत रास प्रश्न चिन्ह लागैए जे महिला एना महिला ओना किछु कऽ लेथिन। ई हमर प्रयास रहैए जे कनि अपना सबसँ जतऽ अन्धविश्वास छै तऽ ओतऽ कनि से अपना सब समझि कऽ ओहिसँ बाहर निकली। बाद बाँकी जिनकर जे परम्परा जिनका परिवारमे आबैए ओ होइ छै, कनिके दूरी परमे अपन विधि विधान बदलि जाइ छै। तऽ हमर जे छलए हन से हम अहाँ सबके बतेलहुँ जे इएह विधि विधान मधुश्रावणी पाबनिके छलए हन। तऽ चलू जे हमरासँ छूटल हेतै से अहाँ सब कमेंट करब, फेर हम दोसर वीडियो बना देब अहाँ सबके। तऽ सब गोटेके अखण्ड सौभाग्य बनल रहए, भरल पुरल रही, सकल मनोरथ पूर्ण हुए से हम शुभकामना दै छी। आओर एखन अहाँ सबसँ हम विदा लै छी आओर मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे। ताबत तक लेल सब गोटेके हर हर महादेव, जय सियाराम, जय मिथिला धाम।